केना यौ मिनट जी? हाँ। छै एकर व्यापार में फायदा कि ने? ठीक छै, ठीक छै। लेकिन एकटा बात कहै छलहुँ मिनट जी, एवरी दाबी अहाँके ईटा बाजार में बहुते गेलै। अरे जतऽ ततऽ अहींके ईटाके प्रचार छै यार। लेकिन एकटा बात कहब मिनट जी, जे भी ईटा निकलैए लेकिन बढ़िया निकलैए। सारा ईटा का ईटा पर जे मारै छै टना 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 के बोलै छै। गणेश ईटा, गणेश ईटा। हाँ, गणेश ईटा। गणेश ईटा। गणेश ईटा नामो गणेश आ सब गोरा अपना घर में करै छै वही ईटा लऽ कऽ श्री गणेश। बाबू, अपना जे लवटलिया पर मकान बनेबे वृदावी, गणेश ईटा आनि कऽ बनेबे। कोन भैया? गणेश ईटा लाद के तऽ बनेबै, आ ई सब जे भावे केना ने केना करै छै। अरे भाव मिला के करते ना, हमर पार्टनर छियै मीनत जी। आ साँचे के मिलतौ भाव तब बात के दुनिया दुनिया जे रेट दै छै ने बाबा, तैसे एक रुपया कम देबो तोरा, भेलै ने? भेलै? अरे साथी साथी जान मिला यार। दुनिया जे रेट देते ने तैसे एक रुपया कम भेलै। दुनिया के ईटा से साइजो नमहर, पकाइयो बढ़िया, बलियो मजबूत। कदमा चो हाँ। फीस लाबऽ ने 200 रुपया। परीक्षा के फीस लगल छै। कते? हमरा लगल छै 100 रुपया। पता? रुपा 150, हमरा 200। 150, 200 तोरा कते के? 150 हमर। तोरा आरके स्कूल सब दिना जाइ छी? हाँ, जाइ छी। सब सब दिन जाइ दिन छी। आइ हम नौकरवा के पठबै छी स्कूल, अगर सब दिन स्कूल नहि जाइ जेबही ने, मौसी के बियाह देखा देबो। तीनू टा अपने बच्चा। तीनों अपने छियै? जी। क्या क्लास में पढ़ै छी बुआ? है। हम 9 में। तू? हम 7 में। 6 में। कोन स्कूल? श्री भद्राजी महावीर विद्यालय। कौन के नाम पता है ना? कल्याणपुर के। हाँ। हाँ, एना भेलै ने घूस कोई भी सब। तो जे पैसा खर्चा करै छी बाप के पढ़बो करै छी। वेरी गुड। पढ़ै छी कि पढ़ि दै की छी? कहै छै अंकल से सुनै छी? हाँ। पढ़ै छी बढ़िया से? पहिने के रोल नंबर? हमर 9 छै। तोहर? हमर 7। तोहर? 5। एक एको टाके नहि छ? नहि। घुसखोर विद्यार्थी छी तो तो। अच्छा दोस्त सुन ना, हम जे छै नौकरवा के एकरा के लए के स्कूल हम आइ तऽ छुट्टी छै, एकरा के संगे लए के एकरा के हम जे छै तऽ हाजिरी रजिस्टर चेक करे ने आबै छौ। हेतै? चलते चलते। अब अहाँके बाबू संगे गप करू दोस्त। हेतै हेतै सर। चल आइए तोरा आर के देखा दे जो हम पढ़े जी। रामकृष्ण जी मालिक। अने सुनू तऽ। की भेलै मालिक? अरे चीनू टाका स्कूल जो आइ तऽ छुट्टी छै। हाँ। अकाउंटेंट हेबे करतै स्कूल में। हाँ। अरे तीनू टाके हाजिरी रजिस्टर चेक कए के यौ तऽ ई सब कए दिना महीना में स्कूल जाइ छै। हेतै मालिक हेतै। ए तुम टाके लागल ए सुन। आ खाना पका देने छी, अहाँ खा लाब, हम अबै छी ताबे स्कूल से। हे। एकरा आरके संगे जेबै? हम संगे जेबै तब ने बुझबै ई छै की रे। हेतै मालिक। अहाँ हाजिरी रजिस्टर देखबै, 30 के 30 स्कूल ई सब गेल छै कि नहि गेल छै। ठीक छै मालिक, ठीक छै, हेतै। ठीक छै? आ आबि कऽ हम अहाँके कहि देब मालिक। कथी? जो जो चल बस, चल। अंकल संगे जो देख। चल। हरदम परीक्षा फीस महीना नहि लगै छै परीक्षा। मालिक स्कूल में पैसो तैसो रहल छै, जेबै तऽ फटकारतै ने मालिक। के फटकारतै? रामलाल के धिया पुता छै, जा ना। ए हेतै हेतै, हम कहि देबै। जा। हेतै। धिया पुता सब पढ़ै लिखै में तेजगर रहै छै तऽ पैसो दैत गार्जियन के बढ़िया लगै छै, आ ई सब हरदम परीक्षा फीस परीक्षा फीस। हाँ दोस्त, हाँ कहू समाचार। ठीक छै, भऽ गेलै विद्यार्थी के पहुँचा देलियै। अरे ई सब स्कूल जाइ छै कि नहि जाइ छै यार, हमरा तऽ टेंशन ही छै, तै कहलियै एकरा चेक करा लै छै हाजिरी रजिस्टर। कोन भैया? नहि। अले स्कूल के देखैत रह, हमरा लवटरिया में घर बनाए के छै कि ईंटा लेबै 10 12। हाँ तऽ देतै ने ईंटा। इनके छियै? हाँ, गणेश ईंटा भट्ठा मालिक छै हमर दोस्त मीना। तऽ भाव ठीक से राखतै तब ने हम लेबै। अंकल, रामलाल राजू हमर दोस्त छै, बुझलियै? आ दोस्त के तू जान पहचान छ तऽ हमरो जान पहचान भेलै ने। हँ। ठीके छै। हे बाबू छियै तऽ जान पहचान, अहाँ तऽ की ने की बात करै। हेलो रामलाल। हँ। हमरा ई लौटरियामे घर बनायके बुझली। हँ। आ कहै गणेश ईटा बड़ नीक होइ छै तऽ लेबै तऽ हम गणेशे ईटा, तऽ भाव सब की केना हेतै? अरे कहियो दोस्त, हमरा बाबूके तऽ संतोषे नहि होइ छै। अना छै बाबू, आब रामलाल जी हमर दोस्त छै बुझलियै, हुनकर बाबू हमरो बाबू भेलियै। ठीके छै, दुनिया जे रेट छै ताहिसँ अपनेके मिला के देबै, अहाँ टेंशन नहि लिअ बुझलियै। 5 टका कम करबै कि नहि? हँ करबै करबै, 5 टका नहि, 1000 मे 1000 रुपया छोड़ि देबै। बड़ नाम चलल छै जे गणेश। 1000 कहलकै छोड़ि देबै है ना? छोड़ि देबै, जते ईटा लऽ बढ़िआँ ईटा देबै। भेल। लिअ ठीक छै दोस्त, लिअ हेतै फोन करब, हमर मोबाइल नंबर छै 98 12 24 75 55, जखन चाही फोन करि देबै, अहाँके डिलीवरी करा देबै ईटा। भेल भेलै? भेल। आ हमरो जे छै नंबर। मालिक। हँ। बड़का जुलुम भए गेल। की? ई जे छै से बच्चा सब, अहाँके बच्चा सब जे जाइ छै ने पढ़ै लए सब दिना, हँ। तऽ अपना सबके तऽ सोचै छियै सब दिन स्कूल जाइ छै। हँ। एहि सबके महीनामे 3 टा हाजरी, 4 टा, ककरो 5 टा, एना कहैया। आ मास्टर हमरे पर धर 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 पूरा बरसा देने छलै हमरा। ए स्कूल एकर मतलब नहि जाइ छै, ई सब रस्ते से घुरि जाइ छै। साफे नहि जाइ छै। महीनामे ककरो 5 टा हाजरी, ककरो 4 टा, ककरो 3 टा, एना करिके यऽ मालिक। कहू दोस्त, छै विद्यार्थी में विश्वास करे वाला आब जमाना में? तब शिक्षा जे छै से गड़बड़ा रहल छै, देश के कोनो बेजा नहि गड़बड़ा रहल छै। धिया पुता पढ़ैया नहि मानै छै, है मोबाइल की है मोबाइल, आ मोबाइल में बाप के हुइया भेटतै। आ मास्टर कहै छलै जेना ई बिना गार्जियने के धिया पुता छियै, से हमरा कहै छलै। कहली नहि, रामलाल जी के बेटी सब छियै ई सब। एना छै दोस्त, सुनू, अहाँ प्रत्येक हफ्ता नौकरबाके भेजैत रहू, हाजिरी चेक करतै तऽ धियापुताके डर हेतै तऽ अहाँके जायत पढ़ै लए, नहि तऽ एतऽसँ जेतै कहि के पढ़ै लए जाइ छियै बाबू। मालिक, सब मास्टर कुत्ते जकाँ छुटले हमरा पर। कहै छी तऽ तमसा के सब मास्टर हमरे पर छुटले एनी टाइम। सर जे छै से मास्टर कहलकै कि जे जाइ छियै आइ ओकर गार्जियने से बात करबै। हमहूँ कहलियै हम तऽ ओकर नौकर छियै, से आबल जाउ अपने आ समझा के बात करू, से कहलियै। ए हेड सर आबि रहल छै? हँ, आबि रहल छै। अच्छा ले, तू जो नीचा में जो देखिए, अभी तक काम धंधा देखिए, आवे छै मास्टर का आवे छै। हेतै मालिक, हेतै। भेटली कहू, छै धिया पुता विश्वास करे वाला छै? ई खाली दुलारू बना के छोड़ि देने छै, छोड़ि देके ई एते कत दुलारू होइ छै धिया पुता। हँ, हेड सर, जाउ। और नमस्कार नमस्कार हेड सर, हेड सर। नमस्कार नमस्कार। अरे अरे, एक मिनट एक मिनट एक मिनट, बैठ बैठ। कहू, की हाल खबर? हम हाल खबर नहि सुनबै लए आयल छी आ नहि सुनाबै लए आयल छी। अहाँके बेटा बेटा बेटी यऽ कि नहि, रामलाल जी? और 3 टा बेटी पढ़ै छै ने स्कूल ना। अहीँके बेटा बेटी यऽ? बेटा नहि छै, 3 टा बेटिए टा छै सर। अहीँके बेटी यऽ? हँ। नहि लगैए हमरा अहीँके बेटी जकाँ, बुझाइए हमरा पड़ोसियाके बेटी जकाँ। एना के बाजै छै सही? अहाँ सब मतलब एना कऽ दै छै कि धिया पुता जन्मा देली, स्कूलमे भर्ना करा देली आ ताहिके बाद मास्टरेके जिम्मा, मास्टरेके जिम्मा। यौ, गार्जियनोके किछु जिम्मा होइ छै, बुझै छै किछु बात कि नहि अहाँ? हँ, तऽ हमर धिया पुता जे छै से कोनो बेजा नहि पढ़ैमे सर। बेजा पढ़ैमे बेजा तखने रहत जखन स्कूल जायत। स्कूल जाइए महीनामे बेसीसँ बेसी 2-3 दिन स्कूल चलि जाइए। आइयो गार्जियनके भूमिका की होइ छै, साफ बिसरि गेलियै अहाँ? और हमरा तऽ कहै छै सब दिना स्कूल जाइ छै, सब दिना साँझे ड्रेस लगा के जाइ छै। हँ, स्कूलके नाममे तऽ निकलैए, आब रास्तामे कतऽ हराइए, कोन गली ढुकैए, सेहो कनि रेख देख के करतै? कनिको बुझै छै कि नहि बात? सबटा एकर दुलारू से बर्बाद भऽ गेलै हमर धिया पुता। ई एते दुलारू करै छै। इएह समस्या यऽ, अपना पर जिम्मेवारी कहियो नहि। इएह दोषारोपण देशके आ दुनियाके बर्बाद कऽ देने छै। पहिले अपना जिम्मा लिअ ने, अपन काम करू। अपन काम करबे नहि करै छियै, दोसर पर जिम्मा, ई बिगाड़ि देलकै, ओ बिगाड़ि देलकै। हे यौ, अहाँके धिया पुता देखतै के? हम देखबै? हम तऽ इसकुलमे शिक्षा देख देबै, ई सब देख देबै। घरमे धिया पुता पढ़ि रहल छै कि नहि पढ़ि रहल छै, होमवर्क बना रहल छै कि नहि बना रहल छै? हँ, इएह दोषारोपण रामलाल जी देशके आ दुनियाके बर्बाद कऽ देने छै। अपन कामके जिम्मा तऽ अपना लिअ पड़तै। धिया पुता घरमे होमवर्क बना रहल छै कि नहि बना रहल छै, स्कूल जा रहल छै कि नहि जा रहल छै, एहि पर चिन्ता है। ओकर बेर पूछे एलियै सर हमर धिया पुता की करै छै, उनटे हमरे आबऽ पड़लै। आ सर, हमरा आरके तऽ बिजनेस व्यापार करे वाला लोग छी, मानि लिअ मीना जी, हम बिजनेस व्यापार करे वाला लोग छै, छुट्टी नहि रहै छै। धिया पुता के तऽ कहै छै स्कूल जाइ छै तऽ जाइ छै। अच्छा, अहाँ नीके बात कहै छी। अहाँ सोचि रहल छी धिया पुताके कोनो खर्चके कमी नहि हुअ देबै। यौ सर, अहीं कहू तऽ धिया पुता लए अहाँ एते मरि मरि के काज करै छी आ धिया पुता लए अहाँके आधा घंटा एक घंटाके फुर्सत नहि यऽ, आ धिया पुता सही रास्तामे जा रहल छै कि गलत रास्तामे जा रहल छै नहि देखबै सब दिन, आ बादमे जे गलत रास्तामे चलि जायत तब की करबै? हम पैसा कमाके कथी करबै? पैसा तऽ राखले तऽ राखले रहि जायत ने। पैसाके सही सदुपयोग भेलै कहू तऽ? ताहि दुआरे सब दिन टाइम नहि मिलैए, आधा घंटा से एक घंटा दियौ ने। हाँ, ओनाहिते सही रास्ता पर निकल देती। मतलब की कर रहल छी, होमवर्क बनबै छी कि नहि बनबै छी, ताहिके बाद स्कूल डेली जाइ छी कि नहि जाइ छी, सर सफाइमे जाइ छी कि नहि जाइ छी। आर जे छै सर, हम अपना धिया पुता कहै छै एकटा काम बारू छोड़ियो देबै, तोरा होमवर्क कते देना छौ साँझ के सब दिन चेक करबै, आ कमतीमे नहि बेसी तऽ 15 दिन पर स्कूल जे छै से चेक करै लए जेबै, एकर हाजिरी स्कूल जाइ छै कि नहि जाइ छै। हमरा बहुत बड़का भारी चोट लगल यऽ हेड सर। धिया पुताके अगर शिक्षे नहि देबै तऽ धन बीत रहै तऽ की हेतै? धन बीत दोष कतबो खरीद देबै, धिया पुताके शिक्षा नहि देबै, अहाँ मरि गेलाके बादमे ओ सब जे छै से धन बीत बेच कऽ खा जेतै। हँ, इएह नहि बुझै छलियै अहाँ की मतलब अहाँ तऽ मेहनत कऽ रहल छियै ने, लेकिन केकरा लए? दर्शक महानुभाव लोकनि, सादर प्रणाम। अखन जे हमसब वीडियो देखेलहुँ अपने सबके, वास्तवमे पैसा टाका बहुते लोग कमा लै छै, पैसा टाका धिया पुतामे बहुते लगबैत रहै छै, लेकिन विद्यार्थीके चेक नहि करै छै, विद्यार्थीके की होमवर्क देलकै, स्कूल जाइ छै कि नहि जाइ छै। जब गार्जियन चेक नहि करै छै तऽ ओ विद्यार्थी धराशायी भए जाइ छै। तैँ विनम्र अनुरोध करै चाहब अपने सबके, विद्यार्थी पर कमतीमे एक घंटा आधा घंटा टाइम दियौ। की हेड सर? बिल्कुल बिल्कुल, जहिना रामलाल जी बिल्कुल समय में सोच पुरौलखिन हँ, अहिना अहूँ सबके जिम्मेवारी भेल धिया पुता की कऽ रहल छै गाइड करियौ। हेतै। नमस्कार, सादर प्रणाम।